भौजी, भौजी, भैया आबि गेलखिन। आ गेलखिन? हे भगवान, हे भगवान, बाप रे बाप, आ गेलखिन। हमरा तऽ मन तते घबराइ छलै, लेकिन नहि, ठीक छथिन, आ गेलखिन। ओतऽ तऽ की कहबै हुनका, आइ तऽ हम बहुत खुशी छी। बौआ, अहाँके भैया आ गेलखिन। कते दूर छै? अच्छा ठीक छै, हम कुछ कुछ सजा कर रखै छी। तू ठीक। मुड़ी झुकाए रखो, ऐसे रहो मुड़ी। अहाँ किया उदासी एना के तुम घूंघट काहे करे? अपन लाज लोगे, हम केना देखबै हुनका? ई ऐसे ऐसे करो ना। अहाँ मुँह किया झुकेने छियै, एना किया छियै? तऽ भाभी बाते एहन बा, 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 अथी भौजी बाते एहन छै, हँ जे हम अहाँके नहि कहि सकै छी। कोन बात छै जे अहाँ हमरा नहि कहि सकै छी? आखिर कोन बात? भैया जख्मी छथिन, हुनका गोली लागल छै सीना पर, पूरा गाँववला लोक हुनका आनि रहलै हन। ई की बाजि रहल छै बौआ? धड़क से नहीं, नहीं, ई झूठ बात छै, एना भए नहि सकैए। नहीं, यहीं से लो, रेडी, उछलते रहो। ए बुआ, ए नहि कानबो। रेडी, एक्शन। हाँ। हे भगवान, हे भगवान, हमर पति आबि गेलखिन। बाप रे बा, केना हुनका से बात करबै, की कहबै? हमरा तऽ बड्ड शर्म लागैए, बहुत दिनके बाद एलखिन हन। जाइ छै सब कुछ सजा देबै। नहीं नहीं, सब कुछ तऽ सजाइए देने छै। जाइ छै, हाँ, फूलके थाली लऽ कऽ अबै आ सबसँ पहिले हम हुनका आरती तरबै। बौआ। हाँ भौजी। अरे पूरा गांव के आदमी खुशी छै हुनका आवे में, लेकिन अहाँ किया उदास छी? नहीं। कुछ बाजू भौजी ना। क्यों नहीं खुशी छै? गांव के आदमी सब गम में छै, सब दुखी छै। ई की बाजि रहल छी? हाँ, हम बिल्कुल सही बाजि रहल छी। भैया बहुत जख्मी छथिन, पूरा गांव के आदमी हुनका लऽ कऽ आबि रहल, हुनका सीना में गोली लागल छै। दूर तेरी में जब ही ये गिरी तो था पूछी की भेल नहीं। धड़ाक से वो गिरी तो तुम यहाँ से चेंज होके उधर जाओ ना, कैमरा टर्न भागेगा ना। धड़ाक से यहाँ सीधा हो। कहाँ से लेंगे बौआ? कैसे होगा टर्न? जैसे टर्न गिरो, ready, 1 2 3 go, direction ये। हाँ, बहुत ऐसे डांस डांस नहीं करना है तुमको, शिफ्ट हो जाना है। यहाँ पर में हो ना। भौजी की भेल अहाँ के? ये होता है। अब तुम इसका मतलब ये नहीं कि ई कौन डांस कर रहा है, ई डांस काहे कर रहा है तू, ई कुदक रहा है तू। हाँ, रेडी, एक्शन, चलिए। कहाँ से लेंगे? यहीं से। अथी खुशी में कोई नहीं छै, पूरा गाम वाला, पूरा गांव के सब लोग गम में छै, कियाकि ओ जख्मी छथिन और हुनका गोली लागल छै। रेडी, एक्शन। आइ तऽ पूरा गांव के लोग खुशी होते। बौआ, नहीं। अहाँ कुछ भौजी। बाजू ना। खुशी क्यों नहीं छै, सब गम मुड़ी में छै। एना कर, धरफड़ धरफड़ के मुड़ी झुका ने, आराम से बात ने, कतौ जाए के छौ तोरा? नहीं यौ। चुप रहो, उसको पूरा डायलॉग बोलने दो, फिर दो चार सेकंड के बाद इधर घूम के बोलना। सिर सिर झुका, रेडी, जब वो पूछेगा एक दो बार तब बोलना। एक्शन। हुनका आवे के तैयारी में तो पूरा गांव में होते खुशी भरल, ए सब स्वागत लेल तैयार होते। मुदा बौआ, अरे आइ तऽ खुशी के दिन छै जो आबि गेलखिन हन अहाँ के भाई। जानै छियै, पूरा गांव में तभी खुशी के एकदम माहौल। नहीं। पूरा भौजी, खुशी के नहीं दिन छै, आइ तऽ गम के दिन छै। पूरा गांव आइ गम में डूबल छै और गांव के आदमी हुनका आनि रहल छै। भैया बहुत जख्मी छथिन, हुनका गोली लागल छै। नहीं, ई नहीं भऽ भौजी सकै। हाँ भौजी। नहीं। हम सच बाजि रहल छी। ई नहीं भौजी भऽ सकै बौआ। देखू, अहाँ एहन मजाक हमरा साथ नहीं कऽ नहीं, सकै हम छी। सच बाजि रहल छी। नहीं, एना नहीं भऽ सकैया, हुनका गोली नहीं लग सकै छै। बुआ, हम बाजू के हम मजाक कलिए? नहीं। देखू। भौजी, हम बिल्कुल सच बाजि रहल छी, हम मजाक नहीं कऽ रहल अगर छी। एहन बात छै तऽ हम खुद जेबै देखे। हटू बुआ, हमरा जाय दिअ। कैमरा के इस साइड से कभी भी गुजरा जाता है, उल्टा साइड हो गया, इधर से गुजरो, इस साइड से वहाँ एंट्री होगा ना। रेडी। कहाँ से लेंगे? एना भऽ नहि सकै छै भगवान, हमरा साथ एना अनर्थ, थोड़ा पागलपन करो। एक्शन। हाँ। नहीं बुआ, एना नहीं भऽ सकै छै। हाँ भौजी, हम सच बाजि रहल छी। भगवान, भगवान हमरा साथ नहीं। एते बड़का अन्याय नहीं कऽ सकै छै। ठीक बात है, हम कहि रहल छी। नहीं, अहाँ बाजू, अहाँ बाजू कि हम मजाक कलिए? नहीं, हम मजाक नहीं, हम सही बाजि नहीं रहल बुआ, छी। एना नहीं भऽ सकै। नहीं, हम सही हमरा बाजि पति के रहल साथ एहन एते बड़का अन्याय नहीं कऽ सकै छै, भगवान नहीं कर कर सकै छै। एहन बात छै तऽ हम खुद जेबै देखे, हम खुद जेबै देखे हमरा पति के। चलू। करेक्ट, हाँ, चलिए, ठीक, आइए आइए, उधर से दिखाइए। तुम जो आओगी, अब क्या है, यहाँ से आएंगे, ये आए, मान लीजिए ये सेंट्रल है हमारा, ये सेंट्रल रहेगा, ये भी हमको पीछे फ्रेम। से नहीं है। ये अंदर पेंट हटा लीजिए। हाँ, ये यहाँ पर में जो है सो जब आए और जब ये रहेगा कैमरा फेस इधर देखोगे, पहले हटाओ, उसके बाद हम जाएंगे। बुझलकै तऽ शूटिंग चलि रहल छै थोड़ा तऽ मेन उतार फ्रंट दीजिए पर ना टांगि उससे। देलकै कपड़ा के क्या आगू मे। तऽ के जेतै छत पर 10 10 बेर तऽ जाय नहि दैत रहै छै, पूरा भीज जाइत रहैया। ठीके ने कहलियै? हँ, प्रचार कपड़ा के मिलतै जे कपड़ा सब किनकर छै, देखथिन श्रोता बंधु सब। हँ, आउ। एक बेर परिचय दऽ दियौ। हँ, देख रहल छी अपने सब शूटिंग जे चलि रहल छै, एहिमे हम देखाबऽ जा रहल छी एहि कहानीमे जे एक फौजी जे बॉर्डर पर मे कतेक संघर्ष करै छथिन, राति दिन हुनकर जे छै से जान हाथमे लऽ कऽ, जान जोखिममे लऽ कऽ आओर हमरा अहाँके रक्षा करैके लेल बॉर्डर पर मौजूद रहै छथिन। रक्षाबंधनके दिन अबै छै आओर ओ फौजी जख्मी भऽ जाइ छथिन आओर हुनकर साथी सब हिनका लऽ कऽ अबै छथिन। हिनकर ख्वाहिश होइ छै कि हम घर पर जाइ आओर अपन बहिनसँ राखी बन्हाबी। तऽ बहिनसँ राखी बनवाबै खातिर रक्षाबंधनके दिन घर पर ई अबै छथिन आओर एतऽ अयलाके बादमे जाकऽ माहौल की होइ छै से देखते छी अपना सब पूरा कहानी। आ पूरा कहानी देखऽके लेल अपने जे छै से वीडियोके देखब, तब जाकऽ अपने समझ पेबै। बहुत ही सुन्दर वीडियो छै। बनल रहब चैनलसँ आओर देखैत रहब वीडियो। देखियौ आब अगला कार्यक्रम आगे की की भऽ रहल छै, केना मिलेबै हिनका परिवारवला लोकसँ। आब की छै जे अहाँ जे एतऽ एबै, जेना ई एलखिन एतऽसँ, ई अयलाके बाद 2 कदम पहिले ही अहाँ रुकि जेबै। एतऽ रुकि जेतै, धड़ाकसँ कैमरा जे छै से अहाँ परमे जेतै आओर कैमरा एगो जे छै से इम्हर जेतै। बौआ इम्हर आ, तू पहिले इम्हर आबऽ। बौआके लऽ जा घरसँ पहिले, काज कऽ रहल छी हमसब एतऽ। खेलबै ने तखन हम लऽ बजा लेबै। चलि जाउ घर पर, रखने आबऽ। यहाँ पर से देखना, यहाँ पर से। घर पर रखने आबऽ, काजमे दिक्कत भऽ रहलै हन वीडियो सबमे। तऽ हल्ला नहि ने करबी, यहाँ पर रह। हँ, अहाँ खेला दियौ कातमे, एतऽ रह। पूरा वीडियो के पूरा अथी भऽ रहल छै खराब। घर पर नहि ने रखने हेतै, पूरा वीडियो में आवाज चलि गेलै हन। क्या है कि यहाँ पर में देखोगे आ देखने के बाद में जाके जो है सो यहाँ पर में क्या बोलते हैं, देखते ही रह जाओगे यहाँ पर में। आ यहीं से रोना तुम्हारा जो है आंसू ये आना शुरू हो जाएगा और तुम्हारा ये हाथ ऐसे आ जाएगा, इसका भी हाथ। हम बचना बचना। और ये कहेगा कि मतलब 5-10 सेकंड का सिर्फ रहेगा थोड़ा म्यूजिक के लिए हमको, और उसके बाद जाके जो है कहेगा चलो चलो इनका आराम के जरूरत है, आ धड़ाक से तुम दौड़ते हुए जाना कि की भऽ गेल। 5-10 सेकंड देखने का लगाओ। के बाद पकड़ना। हाँ, बाहर आओ, बाहर आओ, शूटिंग कर रहे हैं यहाँ, शूटिंग हो रहा है। बुआ बाहर आइए आप लोग। यानी कि आदमी सुनिया, ओहिके बाद कथी छै यौ? बाहर। हाँ चलिए, बाहर आप लोग बैठिए। रेडी आप लोग सभी? बुआ वहाँ से बैठो, तुम लोग हल्ला नहीं कीजिए कीजिएगा आप लोग। चलिए आइए। हाँ रेडी। आने का सीन वहाँ से, आप लोग भी चलिए वहाँ से। रेडी? हाँ एक्शन, चलो। नजर से उसको देखिए ना, आप पहले ही रो रहे हैं, कैमरा गया भी नहीं, पता भी नहीं लगा कौन किसको क्या देखा। हमने बोला था आपको घूमने के लिए, यहाँ बोले थे घूमने के लिए, कैमरा लुका, यहाँ से उसको देखें। आ ये कैमरा देखा जो वो क्या हुआ, जो क्या किस कारण रो रहे, कुछ पते नहीं लगा। आए आपने रोने लगे। हमने क्या बोला, 10 सेकंड जब तक कैमरा को नहीं पता लगेगा कौन क्या हुआ तब तक कैसे अपने आप रो देंगे वो। आर किछु चिया जाओ। आ पीछे से रेडी, हाँ एक्शन, चलिए। ई अहाँके की भऽ गेल? अहाँके की भऽ गेल? कुछ बाजू ना यौ, की भेल अहाँके? सुनिए ना, रोइए ना, इसको आराम की जरूरत है, पहले आराम नहीं कीजिए। हुआ। पहले इसको लेके आइए, चल। ना छोड़ू हमरा, छोड़ दे। अरे पहले इसको लेटाइए। ना। अरे हटिए, दूर हटिए इससे। नहीं, ये हमरा छोड़ दे। अरे पहले इसको लेटाइए ना, हाथ की जरूरत है, पहले इसको लेटाइए। अरे दूर हटिए। की भेल अहाँके? दियो भौजी भैया के रेस्ट के जरूरत। हमरा बात कर दियो ना यौ, यौ हमरा बाजू ना यौ, यौ बाजू ना यौ, किया नहि बाजै छियै? गेलै गे दैया, गे दैया, केना माँ बिना जीबै यौ? यो किछु किया नहि बाजै छै माय गे माय? यो केना माँ बिना जीबै? बाजू ने कुछ यौ। देखो देखो, अहाँ एना चुप नहि भऽ सकै छी। देखो, हम अहाँके सामने मे छी। देखो, हम अहाँके सामने मे छी, कुछ तऽ बाजू। किया नहि बाजै छी यौ? सर, सर, पकड़िए ना इसको। नहीं, छोड़ दियो। अहाँ सब, अहाँ सब छोड़ दियो। हम कुछ सुनाबै छै कि मैया की माँ। तकिया लाओ ना, तकिया लाओ ना अंदर से। ये बाज नहीं यो, यो की के हम बना कर रख ले छी के दैया, के दैया। यो यो, सुनो ना यो, यहाँ के की भेल यो? देखो देखो, हम अहाँके सामने में छी। गे माँ, गे माँ, ये कुछ बाजो ना यो। क्या नहीं यहाँ बाज रहल छी? कट कट, फिर से यहाँ से लेंगे। हाँ, बैठे लगे। इसके बाद बोलेंगे कि इसका कोई बहन भी है, काम पे इच्छा था कि तुम मतलब डायलॉग सब काहे नहीं बोल रहा था? डायलॉग तुम्हारा था इसमें। डायलॉग बहुत सारा मिस कर रहे थे आप, डायलॉग मिस कर रहे थे आप। जो इसमें जो है आपका ये रहा था, आप कोरोना नहीं कि आपको तो गर्व से आपको तो गर्व होना चाहिए कि आपके ऐसे पति हैं जिन्होंने जिन जिनके वजह से आज हम, जिसके वजह से आप लोग सुरक्षित हैं और जो देश की सेवा में 24 घंटे अपने जो है जान निछा हाँ, जान निछावर करते रहते हैं। 24 घंटा जो है सो रक्षा करते हैं बॉर्डर पर में और कितने सारे दुश्मन को ढेर करते हुए इनके जख्मी हुए। आप बहुत बड़े भाग्यशाली, सौभाग्यशाली हैं। वो पिता धन्य है जिनका लड़का वो है। हाँ, चलिए, रेडी। ये तो बैटरी डाउन वाला बैटरी किसमें लगा दिया रे? वो कौन बैटरी है? तऽ एखन देलियै तऽ आनऽ पड़त। डाउन ही बैटरी दे दिए। अभी अभी जिंदा ही है। कहाँ गए वो? हाँ, अभी वाला ये है कि अभी आप आएंगे इधर से। हाँ, जब आपका एंट्री देंगे तब आप आएंगे इधर से और आने के बाद जाके आपको जो है सो खुशी में वहाँ से आएंगे। थोड़ा सा आपका सीन काटेंगे। यहाँ से कैमरा लेके धड़ाक से हम दौड़ते हुए जाएंगे उधर से आपको लेके। क्या जाइ छियै भैया के राखी बनबै। हाँ, आ ढेर सारा पैसा मंगबै भैया के। हाँ, कहबै ई दियौ, उ दियौ। यहाँ देख हैं, भीड़ किया लागल छै? भीड़ किया छै तो लागल? आ भीड़ के बाद जाके जो है सो देखेंगे इधर जो आ तब जाके तो कोन बात छै भैया? भैया के की भेलै भाभी? देखू ने भैया, अहाँके जख्मी छै धड़ाक से जो छै से जख्मी। नहि नहि, एना नहि भऽ सकैए। आइ रक्षाबंधनके दिनमे आइ कतेक हम अरमान लऽ कऽ एलहुँ हन जाय हम भैयाके राखी बन्हब, मुदा जाके एना नहि कखनो नहि भऽ सकैए। आइ हम जे छै से राखी बन्हबै भैयाके। भैया उठू, भैया उठो, उठो। तब जाके कहेगा, तब ये बोलना शुरू करेंगे। अहाँ सब रुकि जाओ, रुकि जाओ। इएह रक्षाबंधन दुआरे हम एलहुँ हन कि हमर बहिन यहाँ से हम अपना हाथमे राखी बन्हा सके। बान्ध बहिन, बान्ध। भैया, ई सब केना भेल? तू भाग्यशाली छै बहिन। हाँ, की किछु नहि भेलै, किछु नहि भेलै। बस एते गर्व यऽ कि 20 गो आतंकवादीके मारलो हन। कोनो गम नहि, कोनो गम नहि। तू गर्वसँ सीना चौड़ा कऽ ले कि तोहर एहन भाय जे छै से 20 गो आतंकवादीके मारलको हन। गर्वसँ सीना चौड़ा कऽ ले। चलिए, रेडी, एक्शन। हाँ, यहाँ से शुरुआत करेंगे। चलिए, शुरू होइए। कहलहुँ नहि सुनलही तू? अपना नहि काज करै छियै ने, नहि तू बुझै छियै। आयो तऽ लास्ट में ई तऽ मरि जेतै ना। बात मानी नहि कर हमर तऽ ओकर भाई है, हमर भाई। लास्ट में हाँ, चलिए। लास्ट में एंडिंग में क्या रहता है कि राखी बंधाता है, लास्ट में जाके मर जाता है और सब आदमी जो है आप लोग सलामी ठोकते हैं यहाँ।